रंग देने रहथिन तऽ आरो बढ़िया लबका लबका। ए ए, की होई? नहि, ई वाला छलै बाकी नहि, ताहि दुआरे कहलियै रंग दे। दोसर तोरा कोनो काम धंधा नहीं मिली हौ? आय, हमर कपड़ा खिंचा ले। नहि, कहलियै वाला रंग के तब खींच देबै। ए, तोरा हमर कपड़ा से बेसी इम्पोर्टेंट ई है ना? कते बढ़िया पेंट भेल है ते कि तू बिगाड़ी छी? अथी बनै छै कलाकार, बड़का कलाकार बनै छै। कलाकार खिचल कपड़ा तोरा। My God! कोन कोन डर भरना, डर भरना, डर भरना। आय, जिंदा रह चाहे छै ना तो जे कहै छी से मात्र कर, औटी दिमाग नहीं चलो गेले। सुन, कनी छै, हम अबै छियौ। अरे, फेर मारलक कनिया? नहीं, कहाँ मारलक ये? वो हमरे गलती छलियै, कपड़ा नहीं छलियै धोने नहि, ताहि दुआरे किनका डांटि देलखिन। गे माय गे, ये यहाँ कते बर्दाश्त करै छी ने ओहि कोढ़ीबा के। अहाँ सन के कनिया मिलना नि मुश्किल भ जेतै। नहीं कुछो भेलै, कुछो नहीं। आ कहि देबै तऽ हम थोड़ा के ने फेन जायब अहाँ घर वाला के कह। कुछो भेल रहतै तब ने कहब। कहिया चलि गेलै कि जाने गेलियै। बाप रे बा, एलियै भूखाइले, कहलियै धान बोझा बन्हा गेलै, ढोबा के है। देखी त, ई त बच्चा के लऽ कऽ या टाइम पास करे है कि जाइते हो त बोझा बान्हला। गै, कथी कहै छै? अखन तऽ तब धान बान्हि कऽ एबे केली। तऽ अइली केला अहाँ? खाय लए नहि आब? हम जल खेले नहीं एते ना, जाही वाला छलियै हम। आगे कते बजे जेबही चल खेलक? साँझ पड़ल जाइ है। बेसी बजे छी अहाँ? आँय, बेसी बजे छी? ल बेटी ल जाउ अहाँ। चलू, अकेले बौआ कने, ताहि दुआरे लऽ लेलियै। अकेले कहाँ दुनू खेलै छलै हमर बेटी, बेसी अहाँ नमहरे जनबै छी। ला नहि, आबि गेल छी तऽ कनिका खाइए लै छी। जाउ ना, हम आनि देबै ना, नहि तऽ पठा देब ककरो हाथे, जाउ। करो गेलियै? जाइ छी। ऐसे नाटक करे है, एहन मरद नहीं रखने छली हम कहाँ गेली। चल। ओहि जिंदगी से बुझाइए भगवान हमरा उठा लेत। दिन राति काम करू, दिन राति काम करू, घरवाली के मुँह जाल लागल, जवाबो नहि दऽ सकै छी। कहितै अखनी खाना खाइके टाइम है, खाना ही पठा देते, भूखे मरे जायब तऽ कथी खुआयत हमरा? अरबा रे, की भेलो? कनै छै रौ, कनै छै? की भेलो? नहि कुछो भेलै। रे, नहि कुछो भेलो तऽ कनै छै कैला? नहि कुछो भेलै, बात छोड़ ना। की जे घर भेलै से भऽ गेलै। घरवाली कुछ कहलको? नहि नहि, घरवाली के टेंशन नहीं है। नहि नहि। हमरा ओ कुछो नहि कहै। नहि, ओना सुनाइ छलो कि तोरा घर से आवाज? नहि नहि। हैं? ओ ओहिना बजैत रहै है, लेकिन हम जे जाइ छी ने, हमरा बड़ मानदान करै। सचो मानदान करी? सचो। तब ठीक है। एकटा बात कहि दै छियौ, सलाह दै छियौ, कहियो भी ना घरवाली के अपना अंडर में रखिए, ओकरा अंडर में नहीं रहिए। ठीक है। नहीं ठीक। तो सर बजे चढ़ जाता तो ठीक बुझिए है रे, तांडव ओहन करे नहीं है, लगता। शांत रहना, ओना नहीं करे है। ओहन नहीं, ठीक है। आर हमार सब घरवाली कनिको हिरिंग बिरिंग कर दी तऽ चरसा तऽ नापि देबै सोझे। लडुआ। हाँ। आयो, लोढ़ा लोढ़ै छियै? नहीं हो, लोढ़ा नहीं लोढ़े छियै, शीश छलैया छूटल ने, तऽ कहलियै बोझ नहि धऽ दै छी। अच्छा ठीक है, बान्हि दे बढ़िया से। नहि, आब कमे रहि गेलै बान्हा के। एगो बात कह तऽ। के? घरे गेलही, घर से चट्टे चलि एलही? खाना खा कऽ एलियै। ए। खाना खा कऽ एलियै, गेलियै, खानामे लेट छलैया तऽ कनिका जे छलैया से खेली आ खा कऽ तुरन्ते एलियै। कनिया सब केना हौ? बड़ बढ़िआँ है काका। मानदान करियौ ने? बहुते बढ़िआँ। तब तऽ ठीक छौ। हँ, कोनो दिक्कत नहि तेहन है, बड़ चिकन है। देख ना, आब तऽ बोझा तऽ बन्हाइए गेलै, आब थ्रेसर होते दौनी करबऽ पड़तै। रहि दिए ओहो दिना दौनी करेबै तेहू दिना। ठीक है, ठीक है, जे काम होता से कहिए, हम कनिका बोझा बनै छी। होते, बनवा दे जल्दी, हम गनै छी कनिका ओहि चलते। देखो तऽ काका, भेला ने बोझ? हाँ हाँ। आँय? हाँ, भऽ गेलै। ठीक है, देख ला, गनि ला, जमा कते 25 गो बोझ भेलो। बाबू बाप, साँझ पड़ि गेलै, अखन किछो खयने नहि छी। केकरा कहियौ अपन मनके बात? हकबै छी हमरा तऽ फक फक मन करैए। केकरा कहू जे घरवाली नहि देलक हँ खाइ लए? मनेमे मारै छी। दोसरके कहबै तऽ उनटे अपने बेइज्जती हो, ताहि दुआरे नहि कहके। ए ए, बंद कर, मारे गर्दा उड़ी। कनि के रहि गेल हे वाला बाहर ली। नहीं सुन ली है, गर्दा उड़ी त लू रस रस। रस बाहर छी। गर्दा उड़ी है, गर्दा उड़ी है। की है बोला रे बे? जतबे कहै छी ओतबे बुझ। जे कहै छी, जे कहै छियौ ओतबे बुझ। अपन जे दिमाग चलबऽ लगै छै आ जुइत तऽ गर्दन काटि देबो हम। गर्दा उड़ी, गर्दा उड़ी तऽ रस्से कसके बाहर छी, रस्से कसके मारै छी। हेलो, निमन लगी हो हैं? ई छोड़, ई छोड़, घर में जो, घर में जो, पानी ल के आगा, खाना लगा के आगा, हम खबौ आ तब ये बिछान कर सुतबौ आ दे जाय दी हमरा, बुझली? कथी जो घर में मुँह लग। ए, उठले हैं? ने अपनी धार खाना ला। ये माथा दुखा, तू कते परेशान करे छै गे। गे दीवा सांझ सरो न खेल न। चलि एलियै? हाँ, बना गेलै। तुमका माथा दबा ने, बड़ माथा फाड़े। आइ गे गे, हर बहे से खर खाय आ बकरी खाय अचार। मतलब? मतलब खटि कऽ एलियै हम, पूरे माथा भारी लगैया हमरा, भूखे मन में अथी होइया आ माथा दुखाइ हो तोरा। ए, बेसी जे नमहरी जबैले ना त नीक नहि होत, कहि देलियै। कनि ई सब बात नहि। कते हस्ती सब बोलते? बेसी अहाँ काम करै छी, हम नहि जानै छी कते अहाँ काम करै छी से। जखन पढ़ल नहि छी, बैसल छी, चाटा बोझ बानै छी, बेसी नमहरी जमबै छी। हम ओतऽ घर के काम करू, बच्चा देखू, कपड़ा खींचू, लत्ता करू, कथी कथी करू हम। बेसी तऽ बोझ काम काजू बने, काम काजू। कुत्ता कहीं का, मर जो ना, जाके मर जो ना, मर जो ना। ओना कैले मारै छै? तो कथी करू? तोरा आरती उतारू? आरती उतारू लायक छै? ओइ जोकर छै। ठीक है, ठीक है, तोरा माथा दुखाइ, हम कथी कह दिए हैं? दवाई हेन दिया? जहर आनि दे, जहर आनि दे, सबसे नीक हम खा के मरि जायब। बात करे हमरा पीत लड़ा के दऽ देने है, कथी कहू। जो हमरा आब नहीं चाहिए, नहीं चाहिए अब जो। माथा अहाँ अहाँ छोड़ दे, छू ले तो हम टंगरी चीर देबो। निकल। अब कल, अब कल कोन कोन नाटक, कोन नाटक? जो ना ओतऽ से जा। हम अपन मरे जायब। निकल ओतऽ से। खैबे खाना ही खैबे। आ कोनो लऽ जाओ, अपन बेटी के लऽ जाओ। चल के चल, छोड़ दे ओकरा, चल। तू खाए आई मर्दवा नाटक देखे ने नाटक। ये एहन वाला ओढ़नी हमरो किन के आनि देब। कैला? सौ रुपया में भागो कुत्ता बिलाइ नहीं पूछी ये। रह दियौ, कते दूर से लेने छी कि अहाँके की पता। ये हमरा बड लिअ के मन करते रहे, लेकिन घरे से बेसी निकल जाइ छी ने। गाँव ये में भौजी। खाइ लगे। बैसू ने, कतऽ जाइ छी? कहलियै हे, हमरा पर्दा ओ वाला जे सिकरी वाला बिनने छलै से वाला हमरो देखा दू ने। मोन लऽ के कैला नहि आबै छी घरे? देखैत रहै छी अहाँ भैया के हरदम झगड़े होइत रहै। ये बड दशा करे है ना। ये लडुआ, कनका ये लो बैसू ना, एकटा गप करे के है। कथिया कहू? ये हे, हमरा खेत में धान मुहना लगले है, काट दियौ ना कनका। अच्छा ठीक है, काल्हि खुमा नहीं होतै, काल्हि खुमा गछने छै हगना के दोसर खेती काटा के, आ परसू खुमा हम आएब। दूर। ये हाँ, तो परसू 3-4 दिन तक हमरे खेत में रह पड़त। ठीक है, टाइम जखने होतै ना हम आएब। हे, आ बान्हि देबै, कुटाबऽ बेर ने कनका हेल्प सेहो कऽ देब। ये भौजी, कथी कहै छी? लडुआ भैया तऽ मारे परेशान रहे, नीक से घर में खैबो नहीं करी ने हो भैया। देखै छी, देखै छी मर्दबा के, मौगी सबके बीच में बैसल है मौगी हवा कहीं का। एखन कुछो नहीं कहबै। आ तब बैस के चुप्पे चापे सुनै छी मर्दबा हमर बारे में कथी कथी बुराई करी। क्या क्या कर क्या ए मौगी के पाँख हो गेली है, उड़ा लागल है, सार घर द्वार छोड़ के कतऽ गेल है। आ जहिए भेटतै तहिए दगबै हम, बाप से भेंट करबै। होते होते ठीक। ये भौजी कथी कहै छी लडुआ भैया के? भैया तऽ नीक से खैबो नहीं करी घर में, नहीं हो भैया? कैला गए भौजी मारे दशा करी छो ने। है, केहन बात करै छै आगे? हमर कनिया तऽ हीरा आदमी है, कहियो ने दूगो बात हमरा कहलक। कैला छुपबै छ हो भैया? जे सही छो से कहि दहन। केहन बात करै छै गाय? हमर घरवाली सन के तऽ दुनिया में कोई नहीं होती, देवी है ओ दो देवी। आँय? जखनी जाइ छी तखनी गिलास में पानि दैया, चाय दैया, राति खन का जाइत दैया, ऐसा बेसी के होता? देखी तऽ मम्मी मर्दबा के कते दशा करै छी, तब सब लग कहै कि हमर घरवाली कते नीक है, हीरा है। हम केहन पापिन से अपन घरवाला के एते दशा करै छी। ए अइये बैसल छै ने सभा में, पक्का हमर बुराई होती करित। आइ हमरा बारे में किनको उल्टा सीधा बजलै तऽ सार बेटी के चरसा फाड़ि देबै। बोल कथी बोलै छै? हम छी सातो जन्म तक जे जन्मी तऽ भगवान के कहै छी ओने घरवाली हमरा। चुप, तू छुपा लेना आ तोहर बात त तोहर बात। आ भौजी आइये अहूँ के कते मार मारित रहे बहुत दिन मार बबला के हमहूँ देखलियै मार खात नहीं मारत रहू। हम तऽ छोड़ देने रही हमरा अहाँ जगह पर नहीं। ये हमरा कहाँ कहियो मारी है? उहे कोनो गलती कऽ लेली नहीं तऽ ओहि दाँत दिन चोरा छाँटि के देला। ओहि दिन चोरा के टाटलक कैला कहने छलियै ये नहीं ये ओहन बात नहीं है। अब हमरा मतार बाप नहीं है ना तऽ ओकरा सबके याद आयल, आ घर वाला है तऽ घर वाला घर वाली में तऽ केकरो हाटि दाटि दै है ना। नहीं ये कनिया अहाँ ने छुपाओ त अथी बाबा अहाँ के पिटित रहैया। नहीं ये केहन बात करै छियै? हमरा लागी हमर घर वाला के भगवान जका है। एहन घर वाला हमरा 7 जन्म तक ला भेटे। हे भगवान, हम तऽ कहै छलियै एकरा एते मारै छै पीटै छियै तऽ दोसर जगह जाके हमर शिकायत करतै। ई हमर से एते प्रेम करी सर, हम बहुत बड़का गलती करै छलियै। कतऽ गेलै? घर में नहीं है, घर में नहीं छियै? आइली आब चलि एली। लोटा पानी पीबे? ला ना आनि दै छी पानी। नहीं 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 कनी अहाँ लिउ पानी पिउ, थाकल हेबै। हे हमरा से गलती भऽ गेल ओहि दिना, नहीं हम सोचली जे तोरा माथा दुखाइ दूगो बात कहि देलियौ, हमरा से गलती भऽ गेल। गलती अहाँ से नहीं भेलै, गलती हमरा से भेलै, हमरा माफ कर दिअ। नहीं बात तोरा से कोन गलती गए? झूठ नहीं बात, छोड़, हम माफ कऽ देलियौ। हमरा से गलती भऽ गेलै। उठ ना, गलती नहीं भेलै बात। माफ कर दिअ। तो कोनो हम गल पापिन छियै हम। देखी तो कोनो गलती नहीं केले, बुझलै? आ आ तऽ भगवान जेहन छी आगे हम कते अन्याय कैली, कते अत्याचार कैली, तैयो अहाँ कुछो नहीं बजलियै, हमरा बर्दाश्त हेतै कैली। हम कते बड़का पापिन छी, हमरा माफ कर दिअ। देखी तो ई सोचै छी ना जे हमरा मन में दुख लगलै? नहीं, हम कैला दुख मानबै? कहता तू अपन माय बाप के छोड़ कतौ आयल छै हमरा लागी ना, आ तोरा तामस उठतो तऽ तो ककरा बात कहबी? हमरे ना। हम से समझ के माफ केलिए बाक पगली। हाँ हम तऽ से नहीं सोचली ना, हमरा तऽ ई सोचेके चाही अहाँके माय मरि गेल, बाप मरि गेल, अहाँके हमरा माय बाप सबके प्यार दियके चाही, लेकिन हम अहाँके कते अत्याचार के कुछो नहीं भेलै, माफ माफ कऽ देलियै। खुश बौआ कतऽ? बौआ कतऽ? आइ दिन से एना नहीं करियो तहूँ आ हमहूँ आइ दिन से नहीं बजबो तऽ झगड़ा होबे नहीं करतै। आँय? अहाँके बजऽके अधिकार है, हमरा माफ कऽ दे। आइके बाद हम अहाँ जे कहबै से करब, अहाँ जे नहीं कहबै से नहीं करबै, अहाँ से प्यार से बतियेबै। ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है, ले, उठ उठ, चल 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 चल, उठ उठ, भऽ गेलै, जा जा। बौआ कहाँ है? भगवान सर कते गलत इंसान छी हम, कते पाप केने छी। बेचारी चुपचाप सहै छलियै, हम ओकरा ओकरा पर अत्याचार पर अत्याचार करै छलियै। भगवान हमरा कहियो नहि माफ करतै। जा चलि एलियै कथी कहियै? एने आउ ने, एने आउ ने। डराइ छी हमर से? नहीं। पहिले हम माफ कर दू। कैला? कथी भेलै? हम अहाँके बहुत बड़का गुनहगार छी। हमर दिमाग चले खराब। हम ई सोची छलियै कि घर वाली के हमेशा अपना अंडर में राखे पड़ी है, घर वाली मर्दवा के जूता के धूल है। से हम नहीं कहलिए ये, हम कहियो नहीं कुछो सोचलिए साचो। वह तो अहाँ कहियो कुछो नहीं कहली, लेकिन हम बुझी छलिए। हम अहाँके एते मारै छलिए, पीटी छलिए, लेकिन अहाँ एक बेर नहीं हमरा जवाब दै छलिए। एकटा गारि आइ तक नहीं पढ़ने छै हमरा अहाँ, तैयो दोसर लग जाके एक पापी के बड़ाई करै छलिए। अहाँके दिल बहुते भड़काव है। हम अहाँके घर वाला छी, फिर भी गोर लागि छी, माफ कर दे। माफ कर दिले ना? आइ दिन के बाद हम अहाँके कहियो कुछो नहीं कहब। हमरा तेहन कुछो नहीं हमरा मन में अब, हम कहाँ कुछो अहाँके कहलिए। अहाँके दिल बहुते भड़काव।